काट सार एक बैग इंसान एते चेंज केना भऽ सकैए आँय रे केओ कतबो सिखौतै केओ कतबो फुसलतै तऽ अपन मन ओकर कथी कहैए से आदमी ओकरा एते सेवा केने है एते प्यार केने है एकरा एते आसानी से केना बिसरि जाइए हम कहै छलियै प्यार प्यार जकरा से प्यार कैली से तऽ कैला अपने आप के ओते मारै छी आय कथी करी तू ही कह ना कथी करिए तू देखने छो ना हैं फूल हंसा के कते सेवा कैने ओ उ तऽ हमरा बिसरि गेलै कि हम ओकर घर वाला छियै उ कहियो एक सेकेंड के लागी नहीं सोचने होते कि अंशा हमर सौतीन है अंशा के पेट में जे बच्चा है ना से हमर बच्चा नहीं ओकर बच्चा है आई आई उहे अंशा कही तू बाजिन छे तू हमरा बच्चा के देने भीड़ में हमरा बच्चा के मन खराब हो जाए कहता उन लोग के दिल पर की बीती होता है की कहियौ हम आय हम अपने विवश भऽ गेल छी कथू कहै छियै तऽ कहै बच्चा के मारि देबै तोरा याद हो ना जब बौआ भेलै तऽ सबसे बेसी फूलू खुश रहै ओ, हमरा तोरा तऽ ओहि सब पर बेसी ध्यान नहि छलै लेकिन फूलो कते देवी देवता के मानने है कते पूजा केने है ओ बच्चा के लागी आइ ओहि बच्चा के ओकरा से दूर करियै आदमी के कनिको माया नहीं लगी है ये तऽ कथी बीते देतै फूलो कनिया पर आय हम पीछे में पड़ि गेल छी आब नहि अनुसार कुछो कहि सकै छी ओकरा कुछो कहै छियै तऽ कहै हम बच्चे के मारि देबै बच्चे के मारि देबै आब की करबै ओते टेंशन नहि ले भगवान पर भरोसा राख सब ठीक कऽ देतै भगवान हाँ, भगवान भगवाने के ना सब लीला ही देखी देखी घरे जाइ छै तोरा के चाची बछिनिया तोरा ल साथे नहीं जइहो नहीं निकट नहीं बट खराब कहै ओकरा तऽ इएह बजिनिया कहल जाय गई बाँझ है धिया पुता नहीं होई है ओकर नजर बड कड़ा है देखै छी दहिया से जे छोटका बौआ भेलौ तहिया से ओकर छाँ जे पड़ल है ने तो कही तो बच्चा के मन खराब भऽ जाइ ताहि दुआरे कुछ देबो करतौ खाय ला तऽ नहीं खइहे ओकरा हाथ के कोन ठेकान हमर आब बेटी बड़का भऽ गेल कुछ कऽ देलकू तऽ चल डालो देखी बेटी ओकरा से बेसी साइड घाट नहीं राखिए चुप हो हम कहली ना हमरा नहीं कहू अहाँ के छाहु नहीं हमरा बेटा के पड़ल चाहे चल जाओ ले सब मेरे एकेटा बात को थुथुर जगह सुन चल जाओ जल्दी हे जरूरी ना हमरा बेटी के देह में नहीं भिड़ू अहाँ जगे जगे पहिने देखै छी अहाँ केहन छियै हाँ। दीदी तऽ कते नीक हमरा से रहै छलै आ दीदी एहन व्यवहार करऽ लगलै हमरा साथ हम कते एहन गलती कैली कते हम पाप कैली देखी बौआ के कहाँ के बुआ के देखू सुतल है छोड़ि दे सुतल हेती हे बड्ड नीक कहियो ओकरा भन्ने जवाब देली एक नंबर के नागिन ही उ। आब तऽ ओ हमरा आँखि में गड़ी किया गेली कहिया जेतै घर से भागो नहीं चाही कतौ पहिने हम बड्ड दीदी दीदी कहै छलियै आब असलियत रूप देखली ने जहिया से तहिया से तऽ मुँहो पर नहि तकै छी हाँ, भन्ने ओकरा से बोले चाले नहीं राखू आ बच्चा के ओकरा भीड़ा नहीं दू अहाँके बुझाइया आंटी बुआ के दियौ ना बेटा सुतल है कते बेइज्जती केलकै ओहि दिना से पत्ते छोड़ लेकिन जाय के नाम तैयो नहीं लेली थेथर भऽ गेल। तही दुआरे तो हम अपना बेटी के ओकरा लग नहीं जाय दै छी नहीं चाहे दू बाप रे आब तऽ ई जाइत रही ओकरा आगाँ में तऽ हमरा रही मन खुटकै नहीं जइहे कहि दै छी ई तऽ आरो लबर लबर कर नहीं चाहे दू हे दीदी हमरा ना पहिले नहीं विश्वास होइ छलै ओहि दिना हमरा विश्वास भऽ गेल आब हम जाय देब हे मनसा एगो बात पूछै छियौ कुछो सोचला ओकरा भगाबऽ के लागी कि ओहिना छोड़ि देबो? हम कथी सोची किया ने गेलै, केना नहीं भऽ गई है, हमरा नहीं सोचले। नहीं कह के तोरा डर भर होइ छौ कि नहि होइ छौ ओकरा से? डर? हाँ। यो माँ, ये हम ओकरा देखै छी तऽ हमरा जी लोक जाइया। आ यार तऽ हमर बेटी चलि एली घरे, कथी होती कथी नहीं, हमरा बड़ टेंशन होइए ये। टेंशन केला से नहीं होती, हम तऽ बदनाम भऽ गेली। आब समधी बेटा सेहो नहि नीकसँ बजबैया, नहि बजबैया, नहि बजैया, अपना नतनी लऽ आयल छी, कहुना मार पीट कऽ भगाबऽ ने घरसँ। ये मुहे तऽ हम तकै छी मौका, केना कऽ के ओकरा भगाउ से सोचै छी खाली। मौका देखते देखते कहियो बेटीके छू देता तऽ लैत रही। अहाँ टेंशन कैला नहि छी, आब यहाँ के नतनी हम पसंद भऽ गेल। बस आब बस होबे करतै। हम दुनू दियादनी मिलल रहबा, बझनिया के कोन काम? बस कोन ओकर 2-4 दिन के काम मात्र रहे घर। ठीक है, जा। हम अबै छी। जा। हाँ। काकी बैसू ना, आओ ना। है हम तोरा लग बैठबा? आय तोरा देखे तऽ पूरा गांव भऽ गया, कहाँ तऽ हम तोरा लग बैठे छियै। आप की भेल, केला कोने छी? हम गोर लागि के कहै छी आंटी, हमरा कतौ पठा दियौ, हमरा कतौ भेज दियौ, हम नहि रहबै एतऽ। हमरा टोला में जे हमरा देखे हमरा से डराय, हम कथी छी? आँय, हम डायन छी, हम जानवर छी? कैला सब गोरा हमरा एते गलत व्यवहार करे? हमरा कतौ पठा दियौ। देखू, अहाँ कतौ नहि जाउ, बुझली ना? जइए हम छी तइए अहाँ रहबै। आ रहि गेलै टोला के आदमी सब, ओकरा सबके जे सोचऽ के सोचऽ दियौ, धीरे धीरे सब ठीक भऽ जायत। कथी ठीक होतै? कथी ठीक होतै कहू ना? टोला के आदमी के हमरा टेंशन नहीं है, हमरा घरों में सब आदमी एते हेपै है, कोई न बाजऽ वाला है, न मन के बात शेयर करऽ वाला है। एते बेइज्जती हमरा घर में करू, हम कतऽ जाउ, कथी करू? मरि जाउ? हम कुछो नहीं देखब कि हमरा कतौ पठा दियौ, नहीं तो हम कतौ जाके मरि जाए। बाबू, बाबू। हाँ बुआ। हाँ देखो तोर पुतोहा कथी बजी है। कथी भेल कन्या? जेना अहाँके पते नहीं, जेना अहाँ देखबे नहीं करै छी। एहि घर में हमर अपन के है? सब पराया है, कोई नीक मुँह से बाते नहीं करिए। ककरो बच्चा के आँखि से देख लै छी तऽ कहैत रहे हमर बच्चा बीमार भऽ जेतै, हमर बच्चा के कुछो भऽ जेतै। एहि घर में हम नहीं रहबै। कैला एहन बात बजै छ? आय अपन घर छोड़ के तू कतऽ जेबह? अपना घर में कोई हमरा पूछे है? तू टेंशन नहीं ले, घर में बुढ़िया है ने, उहे एकटा काल है, उ जे चल जेतै तऽ सब कोई घर में रहतै मिल के। अरे आ तू कथी मुंह तकै छी? ओहि बुढ़िया के लात मार के निकाल घर से बाहर। केना निकाली हम? आय मेहमान बन के आइली घर में, कहै छी बुझऽ वाला के इशारा काफी है, लेकिन उ बुढ़िया बुझबे नहीं करिए, थुथुर बन के रहल है। हे ओहने मेजबान रहते है? आय आ नहीं बुझल तो तुम्हारा साउस के फोन कर आ कहिया ना ना करे घर में। सुन, तहु शांत रह, अहूँ के शांत भऽ जा। कनिका दिन में सब चीज ठीक भतै, सब आदमी सब बात बुझि लेतै। सब दिन केहन केहन बात बजै से कते हमरा दुख अहाँके लगैया। दुनिया से मतलब नहीं राखू, हम छी ना, आँय हमरा से बात करू, बाबू से बात करू, बाद बाकी केकरो मतलब नहीं राखू। बौआ टिंकल खाओ। हम नहीं खेबो। खाओ ना बाबू, भूख लागल तो खा लो ना। मम्मी सब ओहने कहे है कुछो नहीं, हम आके चाची छी ना। खा लो, खा लो, खा लो। नीक है कहाँ के चाहिए ना, भूख लागल छले तो हम लाइव देती ना। कथी भेलै? के भाई के? कथी भेलै टिंकल? गई मम्मी गई, पेट सुखाया। पेट दुखाए? पेट सुखाया। कथी भेलै टिंकल? गे टिंकल, गे गे सुखेली, गे बेटी के मार देलकौ गे, गे दौड़ै गे, ई बझनिया जकर साथ देलकै दे दे भीड़ दे देखी मर जतो देखी दे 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 सुना ना सुना ना कथी कथी भेलो बा कथी खेल को पूरी देलियै खाइ लए। भले भले कहै छलियै बछनिया जाने सोरी सुहाग दोसर बच्चा के दर्द केना ने बुझलही गे वही पर भगवान ने पेट में बचा देलको तोरा नानी ये कथी भऽ गेलै हमरा बच्चा के पहिने कह देलको कह देलको कह देलकै हमरा लाज नहि बेटी के जे कुच्छा भेलौ नै तो तोहर खेत में लगी रही एक नंबर के बेशर्मी है ई एक रति शरम नहीं दोसर बच्चा के देख के मुर्गी खाइ ला देखियो पेट में कह अरे चुप तो बड़ा पतिया छलवा मेहमानमा बात नहीं बुझै छलैया बजा बजा समधी बेटा के आय मेहमान हे यौ देखू अपन पुलस की तो नहीं बात हे समधी हाँ आया गेली देखू लक्ष्मी कुलक्ष्मी है की कथी आय कथी खिया देलकै बाप काका के हे समधी बेटा मारू ओकरे हुर पेट का न घर में नागिन के पोसू नागिन के सुनू ना हम मुरी छोला खाइ छली बौआ के देखली मुँह तकै उहे खियैली हम कुछो नहि दैने छी हम कुछो नहि ओहिमे मिलेली ए कथी अहाँ बजै छी अहाँ सबके कहै छी ने हम बाबू कि एकरा जल्दी से जल्दी घर से निकालू हमरा बेटा पर तऽ नजर छिते छलै एकर आब ओकरो पर नजर लगबै है ई देखियौ जकरा कोइख रहै है कि ने तकरा बच्चा पर माया रही एकरा तऽ कोइख भगवान कर लेलकै तऽ दोसर बच्चा के देख कर नजर लगबै ई सरासर नागिन के नहि पोसू भगाउ एकरा।